भोरे भोरे हंसुआ बोरा लऽ कऽ ओनी कतऽ? माय घास लाबऽ जाइ छियै। भोरे भोरे जे हंसुआ बोरा लऽ कऽ जाइ छी घास करऽ आ गोबर जे पड़ल है कटौती में से के फेकतै गई तोहर बाप? घास लऽ के एबै माया तब फेंक देबै तऽ नहि होतै। अपने मने गए एहि घर के गार्जियन के है, तू की हम? जे कहै छियौ से कर, पहिले गोबर फेकैया आ तब जो घास लगी। घर के गार्जियन तऽ अहीं छी माय, हम कहाँ कुछो कहै छी। आ कहलियै रौदा उगि जेतै ओहि पारा, तऽ पहिले घास लऽ अबै छी तऽ हम फेंक देबै अपने, अहाँके नहि कहऽ पड़त। आहा, कते सुकुमार जगह बइया दाई, रौद भऽ जैतै। भरि राति रहै छै टांग में तेल लगा कऽ सुतल, ओहि पहरा में उठै छै आ तोरा रौद लगै हौ। लाई फेंक के पहिले गोबर आ तब जे है घास लगी। हमरा लग भैया फुटानी कर बजैया हे, जो ना जाइ छी। एक नंबर के कोढ़िनिया भेल जाय हा, जेहो काम अढ़ा दै छी तहू में नाकर नुकर करैया, मन नहीं लगे एकरा काम में। हमरा मालूम है कि केना का सीधा करे है आदमी के। हाँ। भौजी, ये भौजी, भौजी, ये भौजी, बजबो न कर है, बुझाई चल गेलै घास लगी केना। भौजी या क्या जाना ठोठ फाड़ के चिचियाइ छै चमेली गाय। हाँ काकी, हम आ कहली भौजी कहाँ? कोन काम हो तोरा भौजी से? गई काकी, काम है तब ने खोजै छियै, भौजी कहाँ से कहो ना। गई भौजी के माताई, कोनो काम हो तो हमरा से कह सकी छै नहीं, हम छियै घर के गार्जियन। घास करे के लागी, संग करे के लागी एली। कह दैया, कह दैया गई तो घास करला संग करायल है, एकरा सब जे जे पठा दियो घास करला तो सिखा के पढ़ा देतै तो हमर टहल केना करत। काकी कथी सोचे लगली, कहाँ कह न गई? गई हमरा नहीं हा मालूम कतऽ गेल है या नहीं गेल है, हमरा सब पूछे के सब काम करऽ जाय है से आय जो अपन काम कर ग। गे काकी, ओना झमई के कला बजै छै हमरा पर, नहीं मालूम है तो कहीं कि नहीं मालूम है तो उल्टा सीधा बजै छी ले। ई एकरा जे मिरचाई लगे थोचिया के बेटी सब तोरा सब जरे जाय देबौ अही अही रहि गेल धऽ दै छी घास करऽ जेतै ने सुनती। भौजी। हाँ चमेली बौआ। आइए भौजी, अहाँ कतऽ गेल छलियै? हम खेत में गेल छलियै गोबर फेंक, कोनो बात हबे से? ये भौजी, हम तऽ अहाँके घरे गेल छलियै तऽ अहाँके साउस कथी कहै छलै तऽ मे नहीं घरमे किया गेली, कतऽ गेल है नहीं गेल है से हमरा कहियो के नहीं गेल है से कहै छलै अहाँके साउस। नहीं तऽ बौआ, हमरा माये पठेलकै खेत में गोबर फेंकावला तब हम अलियै। ये भौजी, अहाँके साउस माय बड़ झूठी है, हमरा कैला ठकि लेलकै ये? ये बौआ, ओ बूढ़ सूढ़ है आ ओना तो ओकरा बीपी के समस्या है तऽ कहूँ होत कुछो से कुछो बाजि देने, कैला अहाँ से झूठ बजतै? आ कहली भौजी घास ला नहीं जेबै? आ चलू ना गाड़ी, हम अबै छी। ठीक है, जल्दी चले। होती चल। माय कैला चमेली बौआ ले ई झूठ बजलै या पता नहीं। हे तुलसी मैया, हे दिनकर दीनानाथ, हमरा खून धन दौलत अदा बैंक में राखी, उन्नति प्रगति होय, खून खेत कीनू हम, खूब धनिक भऽ जाय, 5 माला कोटा के घर होय हमरा। हे दिनकर दीनानाथ, हे दिनकर दीनानाथ। केना छिटा गेलै हमरा तऽ बर्तन। तोरा सुझैलौ नहीं कहै, आँखि में मोतिया बिन धऽ लेने छलौ कि बर्तन के सीधे लात मारि के ओंघरा देलियै आइ गे? माय हमरा बुते गलती भऽ गेलै, हम जान के कहाँ बर्तन में लात मारलियै, धोखे से ओंघरा गेलै। गे मलेच्छ छै, ऊपरे धारे चलैत रहै छै, कि ई सोच के तू बर्तन हड़बड़ेलही कि बुढ़िया मौगी पूजा करे है डिस्टर्ब कर दै छियै जरै छै गे हमरा से जरै छै माय एना कैला बजै छी हम कैला अहाँके देख कऽ जरबै अहाँ तऽ हमर माता पिता छी तू केहन छै से हम नहि बुझै छियौ गाय एक रति जे हम ढील दऽ दियौ तऽ तू तऽ अजगर जी के हमरा गोंटि लेबे गाय मुँह जे बनैने छै से सबटा तोहर राजनीति हम रचैत देखै छियौ आ बुझै छियौ है जो घास ला जो काम में जो होते हो जाइ छै होते माँ करैया घास के आ सुन जल्दी से यह घास लऽ कऽ खाना बना के है होते हाँ तोरे बनाबे के हौ जल्दी जो माय के माय गई तऽ आब हमरा पूछो में डिस्टर्ब करऽ लागल आ करा बढ़िया से सैत कर हूँ कतनो एहि घरमे कऽ दै छियै काम धन्धा तैयो नहि कोनो नाम जोश लै हइ माय हमर जानसँ खटै छी एते दिन राति आ तैयो खरापी निकाली हइ कोनो ने कोनो हमरा ऊपर आरोप लगाइए दै हइ क्या नहि गेली कैला माय एना हमरा करै हइ भौजिये सुनू सुनू कतऽ जाइ छी भौजी एनी हँसुआ बोरा लऽ कऽ हम कतऽ जेबै जाइ छी खेत दिशा घास काटऽ एना करू ने भौजी चलू ने दुनू गोटा जरे काटब घास दै छी घासे काटऽ जाइ छी हम नहि नहि बौआ केहन बात बजै छियै हम अहाँ जरे केना जाउ घास काटऽ से कहू तऽ अहाँ मर्द छी आ हम एकटा महिला भऽ कऽ हम अहाँ जरे केना जाउ चौरी चाचर कोइ देखतै तऽ कथी कहतै हे भगवान मन सफा रहक चाही भौजी बुझलियै दुनिया कतऽसँ कतऽ गेलै से बात नहि है बौआ ई बात हम अहाँ बुझै छियै नहि लेकिन ई दुनिया तऽ नहि बुझती नहि हमरा साउसके कोइ जे भनको दऽ देतै कि अहाँ जोरे हम घास काटऽ गेलियै तऽ हमर साउस तऽ हमरा की से की कऽ कऽ धऽ देतै जब हम अहाँ एक दूसरेके बढ़िआँ जकाँ चिन्है छी जनै छी तऽ दुनिआके टेंशन लऽ लै छी भौजी ए चौरीमे आबिके मर्दाबा जरे प्रेम लीला करै छै आ बेसी टेंशन नहि लिअ भौजी हम छी ने अच्छा तोहर प्रेमी तोरा टेंशन लेबऽ लागी नहि कहै हौ रुक तू होतै बौआ तऽ अहाँ कहै छी तऽ चलू आब घासो काटै लए लेट होतै चल उठिया काका हाँ बौआ कतऽ जाइ छ काका ओनिमा भोरे भोरे गे बौआ गे दोकान पर चाय पियऽ जाइ छी आइ हो काका जकरा घर न पुतोह रहतै से जेतै दोकान पर चाय पियला नहि बना दै छ पुतोह घर न चाह से गे बौआ गे हम अपन पुतोहके नहि हम कहबे नहि करै छियै आ ओ बुढ़िया नहि से ओकरा देह पहर सत्तू रही चढ़ल काम धंधा कराबिते रही तऽ हम कैला दुख दिए ओकरा आइ हो जब एना करे छ काकी तऽ काकी के केला ने समझाबै छ गे बौआ गे हम समझाबिते समझाबिते थाकि गेली ओ एक नंबर के थुथू रहे हमर बात ओ करबे नहि करी कहै छी एना कैला करै छी ओकरा साथ कथी कहियो हम हौ काका तोरा घर ने छ नै से लक्ष्मीनिया पुतोह छ ओकरा जगह पर जे दोसर रहतिय तऽ एक मिनट ने बर्दाश्त करतिय गे बौआ गे ओ बात हमहूँ बुझै छी लेकिन हमरा चार छी हम कथी करि सकबै आइ कह तऽ तऽ ले बौआ हे हम जाइ छी कनी होतै जा तऽ जा केहन है राक्षसनी बुढ़िया एको रत्ती पुतोह के कदर नहीं करे ना धुर माय माय गे गे माय झाबरी बेटी का तू हाँ माय गोर लगे छी खूब खुश रह बेटी कहता या या बेटी बैठ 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 ना बैग निकाल आगे बेटी केना छो पढ़ाई सब बड़ बढ़िया माय सब चीज ठीक ठाक हो ने बेटी पढ़ा लिखा में कोनो चीज के दिक्कत नहीं ना होई हौ गे माय हमर तऽ सब चीज ठीक है लेकिन एहि घरके हालत हमरा ठीक नहि बुझाइए। गे बेटी गे, कथी तू अबिते अबिते बजै छै? कते नीक अपन घर है, दनदना है, हंसै खेलै है, कथी के दिक्कत बुझाइ छौ तोरा? दिक्कते दिक्कत हौ। घरमे तू छिही, लेकिन बाहरमे कथी भऽ रहल हौ से बात तोरा मालूम हौ? बाहर में गे बेटी गे, हम कुछो नहीं समझ सकलियौ, कह तऽ हमरा कथी कह चाहै छै? भौजी कहाँ हौ? भौजी गे, ओहि मौगी के तऽ पठेने छियै घास लागी चौरी। गे माय, उ चौरी नहि, उ गेल हौ गुलछर्रा उड़ाबऽ के लागी, छौड़ा मर्दाबा से भेंट के लागी। गे बेटी गे, कथी तू बजै छै? वहाँ नहीं मौगी, झूठ वाला बात हम कहियो आइ तक लिए अपना आँख से नहीं छी देखने। गे हम नहि झूठ कहै छियौ, हम अपना आँखि से देख के एलियौ। उ नहि हौ तेल चट्टा, ओकरा जरे खूब सेटिंग मिलबै छलौ बाहर में। गे बेटी गे, तू सही बात कहै छी? हाँ माय, हम सही बात कहै छियौ। एहि घर के इज्जत बुराबऽ पर लागल हौ, तोहर नाक कान कटाबऽ पर लागल हौ। ना हम थोड़बी होय देबै, हमरे मन है कम बोली धोचियाई के यारा लगा कर चीर देबै। आब दही आई घरे ओकरा तू। देखी माय, अभियो से एहि मौगी के सम्हार ले, नहीं तऽ ई पूरा घर के तहस नहस कऽ के राखि देतौ। चल, हमरा भूख लागल हब, हमरा नाश्ता दे। गे बेटी गे, खाना तऽ नहीं बनल छौ आ नहीं नाश्ता बनल छौ। आएंगे माय, अते लेट भऽ गेलै, अभी तक ला खानो नहीं बनल हौ, नहीं नाश्ता बनल हौ, तऽ कथी खई हम? ओहि ला केला टेंशन नहीं छै, हम रखने छी ने तोरा नाश्ता के व्यवस्था होय। चल घर में चल। भौजी। हाँ तेल चटा बुआ, कहू ना। आइए भौजी, अहाँ मशीन छी कि आदमी? हरदम कामे करैत रहै छियै। चलू ने कनि ठंडा में ठंडा लै छी। हम नहीं जायब ठंडा में ठंडा है, ओना घास नहीं होते। एक बोरा जे घास कऽ के हम नहीं लऽ जेबै तऽ गाय माल कथी खतै? एकटा बात कहू तऽ भौजी, घरमे एकटा अहीं छी काम करैवला? सब काम देखै छी अहीँके करै। ततबे अहाँ बाध बनके काम करै छी, ततबे माल जालके देखरेख करै छी, भनसा भात घर अङ्गना सब अहीं करै छी भौजी, नहि यै? हम नहीं करबै घर के काम धंधा तऽ के करतै से कहू तऽ? दोसर है के करऽ वाला? एनामे तऽ भौजी अहाँके तबियत खराब भऽ जायत, आ तबियत खराब भऽ जायत तऽ के अहाँके देखरेख करत से कहू तऽ? ये बौआ, नहीं बुझै छियै? कही नहि, जकरा नहीं कोई रही देखभाल करऽ वाला नहि, ओकरा लागी भगवान रहै है। ये भौजी, ई बात तऽ हमहूँ बुझै छी, भगवान तऽ सबके देखै है, लेकिन अपना घरमे अपना अधिकारके लागी मुँह खोलऽ पड़त, आवाज अहाँके उठाबे पड़त। कथी हम अपना हक अधिकार के लागी लड़ू बौआ? चारिटा धंधा हम बेसिए कऽ लेली तऽ की भऽ गेलै? जब हमरा काम कयलासँ जब हमर घर परिवार खुश है तऽ हम कैला बीचमे बाधा डालियै, कैला हम कुछो कहियै? हम एहने ठीक छी। जे बात कही भौजी, आइ काल्हिके समयमे अहाँ जकाँ स्वभाव विचारके औरत मिलनाइ मुश्किल है। अहाँ तऽ भौजी गंगा छी, अहाँ गंगा। हाँ भेलै बौआ, ओते बड़ाइ नहि करू, चुपचाप घास काटू हाली हाली, लेट होइए। देखी बेटी, एकटा बात तू ध्यान में राखि लिहे, गाम वाली के बेटी छे तू, कोनो एनी ओनी के कदम तू नहीं उठै है। हाँ, यदि तोरा कोनो लड़का पसंद पड़ि गेलौ नहीं तो तू एक बेर हमरा कहिहे, हम खुशी खुशी ओहि लड़का जे तोरा बियाह करा देब। आ झबरी चलि अयलै। हाँ बाउ, चलि एली हम। आगे तोरा एक रत्ती संस्कार न हो, शहर में अही लागी पढ़बी छियो, बाप पहले गोर लगती से नहीं तो हाँ बाप चलि अयली, देखी छी अभी तक ली उठे हे। बेसी हमरा लगन जब फुटा निकलिए अखन ते नहीं। देख, गाम वाली है बेटी हो, संस्कार दही अपने जी का बन बचाई छी, ओकरा साफे से ओकरा बिगाड़ देने। हाँ ये कते उमेरे भ गेलै ओकरा, जब ठोट फाड़ फाड़ के चिचियाइ छी, भोकरै छी कुत्ता जी का, हैं संस्कार के नाम लै छी, संस्कार नहीं ओकरा, हैं आई अपने जी का हम बनबै छी कथी? हम बड खराब छी, बड खराब छी रे बंटा। ए तोरा जोरे हम मुँह नहीं लगाए बुझली। तोरा जे मन होयो से दुनू मतार बेटी कर, हमरा भूख लागल, खाना दे। हो बाऊ, घर में खाना बनल रहता तब न खेबह कि कथी नून द देता तोरा, नून फाकबह? देखी त हमरा के नून फाके के लागी, अते बेर भ गेलै आ घर में खाना नहीं बनल, कैला नहीं खाना बनलिया? हौ तोरा पुतोह के लप लफेसा कर से फुर्सत मिलता तब न खाना बनेता। हमरा पुतोह के बारे में कथी बजी छे गे? ओकरा जी का संस्कार ने तोरा में कहियो नहीं भ सकियो आ नहीं तोरा में केकरो पुतोह के होते, बुझलिए? आहा! तो दुनिया करा पुतोह में संस्कार भरल हो रे बूढ़वा रे चढ़वा, तू यहाँ एक से देख लियो, हमर बेटी यहाँ एक से देखलक यो, चौरी में तेल चाटा जे रे तेल चाटे हो तोर पुतोहुआ। देखो अपने घर के इज्जत ने अपने से नहीं डुबाओ आ जे है अनाप शनाप अपने बाजू। देखी बेटी देखी, जब एकरा पुतोहुआ के बारे में कहलियो त छाती में केना कब कबा के लगलै। गे माय, ओकरा मन चढ़ैने हो का बावे तब ओकर पछलै हो ये बुढ़वा। हाँ हम ही बेसी मन चढ़ैने छियै, तू सब बेसी बुझै छी ने, बर्बाद जे हब। मिर्गी जइया बिहा मिर्गी वाला के। चल बेटी घर में चल। चल। आइ गे लुखी। हाँ। पढ़ऽ जाइ छी गै? तो कथी पढ़े नहीं छी तऽ कथी करियै? आइ गै केहन छी कसाई, मर्द भऽ कऽ भाई घर में काम काज करे हा, तू जाइ छी पढ़ै लए? कैला पढ़बी लिखबी तब ने कथू बनबै, तोरा लेखा थोड़ा ने हम रहब मुर्ख चपाट। गै बेटी के नहि घर के काम करे के चाही, एना देख दे तोहर भाई चौरिया चाचर जाय घास लाबऽ जाय हो के। गे चंपा तोरा की मालूम हो हमर भैया ने छै, भैया नहीं ताले घास काट के आनि देबै। गै लुकी कतऽ जाइ छी भैया? घास काटे। घास काटऽ जाइ छी? केकरा से पुछली? अपने मन से? हौ भैया एहिमे पूछे के कोन बात है, तो नहीं छला घरे तऽ भैंसी सब डिरियाइ छल ताहि दुआरे जाइ छी घास काटि लिअ। गै से बात तऽ हमहूँ बुझै छियै कि माल जाल के अगाड़ी में घास पात नहीं रहते तो बोलबे करते, लेकिन बेटी धन पराया धन है, तू ने जे पढ़बही लिखबही आबी जे घास काटबही तऽ ससुरा में केना होतो बास? हौ भैया हम तू गरीब छ, पढ़ाई लिखाई छोड़, हम काम में तोरा हेल्प कऽ देबो। ई बात जे तू हमरा कहै छै कि ने तऽ हमर खुशी तब होतै जब तू पढ़ि लिख कऽ बुधियार बनबी, बुझली कि ने? हमरा ई नहीं चाही जे तू मेहनत करबे घास भूसा आ हम रहब अपना बिजनेस व्यापार में लागल। हम एहन भाई नहीं छी, तू बहिन पढ़ लिख, बुझली कि ने, बड़का आदमी बनबे तऽ हमरा गर्व के बात है ने, नीक घर बर में नीक सम्मान मिलतौ, मान मर्यादा मिलतौ। तू हमर बाते नहीं बुझी छो भैया, हम तोहर मदद करे ला चाहे छियो। नहीं नहीं तू मदद नहीं कर, चल अखनी तोरा पढ़ के आ खाए के उम्र, बुझलिए? चल घरे अभी पढ़ दिए। बुझली ही? हाँ गै लुखी तू खुशनसीब छे ने से तोरा एते नीक भैया भेटल हो के, तही दुआरे हम पढ़ै छियै। तोरा बुझाइ से हम अपना भैया के दुख काटे दितियै? जेहने तोर भैया तोरा दुख काटि के पढ़बे नहि तेहने तू मन लगा के पढ़ आ सरकारी नौकरी कर। ये चंपा एक दिन हम बड़का आदमी बनबे करबै, मन लगा के हम पढ़ै छियै। होतै ले जो तोर स्कूल के लेट होतो, हमहूँ जाइ ले ठीक हो जो। होतै ले। गरम लागल, प्यासो बड़ लागल, पहिले ठंडा लै छी तऽ पानी। गे गे बेशर्मी गे लाभर से भेंट कऽ के चलि अयले। माय अहाँ ई कथी बोल रहल छियै? कथी बोलै छियै हम? जे बोलै छियै से सचे बोलै छियै, नहि टीस मारै हो गे, टीस मारै हो गे। तेल चट्टा से जे इश्क लड़ाबा गेल छलै, इश्क लड़ाइल भऽ गेला। देखू माय अहाँ मुँह सम्हारि कऽ बाजू, जे हम मनमे अबैए सएह बाजऽ लगै छियै। जे गलती हम करलहुँ नहि ताहिके आरोप लगबै छी। हम कथी करलियै? हम गेल छली चुपचाप घास काटऽ। गे सतबरती नहीं देखने रहितियौ तऽ बात छुपा लीते तऽ कहती नहीं देखलकै, हम अपना आँखि से देख के एलियौ। नहीं अहाँ जेना बजै छी बौआ, अहाँ कहै छी हम अपना आँखि से देख लिअ, तऽ ओहि कहऽ के चाही नहि हमरा जे अहाँ कैला एहन गलत काम करै छी। ई झूठ फूसि कऽ हमर आगि नहि उठाउ, बुझली कि ने? गे तीन चोर बाजे जोर से हमरे बेटी के तू झपारै छै गै। गै जब इहे करऽ के छलौ कुकर्म तऽ कैला हमरा बेटा से बियाह कैले, हमरा बेटा के जिंदगी कैला बर्बाद कैले। तेल चाटे सा बियाह कर लेते इश्क लड़ैते धोचियाई। ये my कनिको तऽ हमरा पर विश्वास करू, कथी के बाद हम एते खराब चीज से मेन घटिया काम करबै? हमरा ये न अपने अब राम सन के घर वाला, हम अपना घर वाला के धोखा देबै से कहू तऽ। गे माय गे, मुँह कथी तकै छै? एहि पपियाही के बढ़िया से थूर ना, आ तोरा से नहीं होतू तऽ हमरा कह, चटनी बना देबै। ए कनी मारी त, मारी त कनी, तोरा और के नहीं कुछो कहे तो तोहार के मोहन चढ़ल जाय। आओ कनी देह में छुई त कनी। हे बंठा बेन, यहाँ के कथी भैया कैला कूद के छी? एकरा कुछो कहै छी त गलती का कहिए लैया त कथी आरती उतारिए हम? कौन गलती कर किया, कौन बड़का अपराध कर किया से कभी से ओकरा कुत्ता नरिया जी का बात कहने छी? आय अपराध नहीं कलकै, कोनो गलती नहीं कलकै, पाप कलकै, पाप महापाप। चलो चट्टा जरा तोहर दुलर भी पुतो फांसल औरे बंटा। ए गाम वाली कहीं को शर्म कर, कहीं को गे अपने घर के इज्जत अपने बुरा बचाई छे बिना सच्चाई जान ले। आय केना कनी आप आरोप लगबी छी तू? हो बाउ, तू जे एते फुरकै छ, हम अपना आँखि से देखलियै तब न कहै छियै, त तू कैला माय के डांटै छ हौ? गे बौआ, तू अभी धिया पुता छे, ओते नहीं बुझबी। गे आँख के देखलो बात नहीं झूठ होए, जहिया जे हम अपन आँख से देखबे ना जहिया सोचल जाते, बुझली कि ना? जा कनिया जा, घर में जा, एनाहिते ई सब झूठे के बजित रहे। ला तोरा सबके जे मन होय से कर। देखै छी छौड़ी के कथी देखते? चढ़ा दियौ और सिक्का पर चढ़ा दियौ, ओही के वजह से ओकर मन होई के चढ़ल बिगाड़ के हाथ यही के आवे ओकरा। हम बिगाड़ी छियै? आय झूठे पूछा के छौड़ी के बात सुनी छी कि ना? कथी सुनतै? जे बदले त हम कह दै छी। कथी सुनतै? कथी सुनतै? देखी ना सोपारी टा त होय नहीं आ कूदकै है केना बंठ कहीं जो। कतऽ गेल छलियै? घास लगायल छलियै। कोन चौरी में गेल छलियै घास काटाए? ओहि चौरी में गेल छलियै। कथी अहाँ नहि गेल छलियै से? हमहूँ गेल छलियै, काजल भाभी आ हम जरे छलियै। तऽ यानी माँ अहाँ कतऽ जाइ छियै एते रौदा में? देखियौ ने काजल भौजी के आइ काल्हि कतऽ ध्यान रहै नहीं रहै है, घड़ी खेते नहि बिसरि गेलै, बुझलियै? उएह आइ चोरा घरे दिए। जे बात कहियो तेल चट्टा, काजल भाभी ने मन के बहुते साफ है, मौज ओकरा घर के आदमी नौकर जेना ओकरा खटबै। ई बात अहाँ कहै छी, हम कहै छियै, लेकिन ई बात के फिक्र नहि ओकरा घरवला के होबा चाही जे ओकर मांग छुकलै नहि, बुझलियै? लेकिन ओकर घर के आदमी सब ओकरा साथ बहुत बड़का नाइंसाफी कर रहल है। अहाँ के पता नहीं है, जकरे मन साफ रहे ना वही इंसान के मौका का फायदा उठा रहल है। अच्छा हम अहाँ ई बात बुझै छी ने, अच्छा अहूँ के भारी लगैत है, जाओ। ठीक है जाइ छी। ए गाम वाली हमर बात बुझऽ के कोशिश करू ना, कैला एना करैत रहै छी अहाँ? कैला हम बात बुझू? अहाँ के बात हमरा नहीं पसंद पड़ैत रहैया। तू जे हमरा कभी ती सूरज पश्चिम से उगे उ बात हम मान लेबा? नहीं नहीं कथैया गे, हमर बात कैला मानब, पुतोहुआ के बात मानब की? कह दे छु गाम वाली सही से रह, बुझली? ओना नहीं करने कर हर सत्तो कनिया करे बाते बात काकी कथी ला तू सब लगरे झगड़े छे गए? चलि एले राव, तोरे कमी छलौ बुझली? कथी एले हमरा घरे? कोई जे एले घरे ते एना केला बजी छी, बजऽ के तरीका ना हौ। हमरा घरे कथी एले या? पंचायती करऽ ला एले या, आ एकरा सन सन छिछोरा के अपना अंगना में पैर रख देतै। काकी जेहने से अनाप शनाप नहीं बकू, बुझली कि नहीं? गांव समाज में केकरा घरे केने जाइए एना अहाँ बजै छै? काका केना बजै छौ काकी? हे हमरा ला बेसी होशियार नहीं बन, कथी करे लगले हमरा घरे? हम एहि दुआरे काकी यहाँ घरे एलियै जे काजल भौजी ने चोरिए में छल घड़ी बिसरि गेल, उएह दिया आयल छी हम। घड़ी बिसरा गेलै से दिया आयल छी? देखलियै देखलियै कोन कोन भाँज लगा के अबै अपना प्रेमिका से भेंट कर मुँह निहार, हम नहीं बुझै छियै राव। आँय देख काका, काकी के समझा लह, हमरा ऊपर दाग लगबै छै, बुझल कि ने? ए गाम वाली कोई जे तोरा घरे हेतो तो तू ओकर बेइज्जती करबी? बेइज्जती या कि एकरा सन सन के चापल सा चाप लियै भाई, जेहने पाय रहे लगत तेहने पाय उल्टे चलि जो, आ दोबारा हमरा घरे नहीं अइहे से बुझ रखिए। नहीं तो ओ छौड़ा आयल छलै घड़ी दिया लागे केना बेइज्जती बात कह के ओकरा भगा देलकै, मुंह कान सुखा गेलै छौड़ा। अच्छा बो बजर खा सके, यहाँ बुझै छियै हम सब बात बुझै छियै। हे तू जीवन में नहीं कहियो नहीं सुधरबे सब दिन के नहीं कचरा के कचरा आदमी भ गेल अपना घर के तो कथी तू बाहरों के आदमी के नहीं छोड़ै छी एक रत्ती दिमाग न तोरा। हमरे दिमाग नहीं कहाँ दूना एकरा एकरा जब आप देखबे अपना अंगना में तो सीधे चीर कर राखि देबै। घर में बैठल बैठल बड बोरिंग लगे है। जाइ छी कनी बाजार उजार से घूमि कऽ चलि आबू। 3 बजि गेलै, साँझ तक चलि अयबै, बाजार घूमि लेबै तऽ कनी मूड फ्रेश भऽ जेतै। कते कहि दै छी गाम वाली के लेकिन एक रत्ती बात नहीं बुझे हमरा तऽ एकरा रौबा ई झबरी बौआ जी का बुझाय अब एकदम चश्मा टोपी जीन्स भेस्ट लगेने जूता सब चिन्हो में नहीं अभी रुखा लागत गे बौआ झबरी बौआ ए हाँ कथी भेल बाऊ? बौआ गे एनी आता सुन त एनी ना एनी ना एनी ना बौआ कह ना। आइ गे ई चश्मा टोपी ई जीन्स जूता पहन के कतऽ जाइ छै? हो बाऊ बाजार जाइ छियै, घर में बैठल बैठल मुंड ऑफ भऽ गेल है तऽ मुंड फ्रेश करऽ जाइ छियै। आइ गे बेटी के केहन छै घर में जे कनी भौजाई के जे मदद कऽ देबी से नहीं होतो आ बाजार में जाइ छै ई मूड फ्रेश करऽ के लागी। आइ काल्हि के जमाना केहन चलेले आइ घरे रहबे तऽ नहीं होतो। आइ हो हम ओकर मदद कैला कऽ दियै? कथी ओकरा बाप के नौकर छियै हम? उ जे तोरा घर में दिन राति काम जे करी हो मरि मरि के उ कथी तोर बाप के नौकर हौ? आइ हाँ उ हमरा बाप के नौकर है, हमर बाप ओकरा जीवन भर के भार उठैने है तै दुआरे करे है नहीं। देख बौआ तोर लक्षण है से मतार पर जा रहल तोरा बेटियो के हमें हमरा लाज लगे आ कतौ नहीं घुमनाइ फिराइ होते बुझले चुप्पे चापे घरे चल। ए हम कतौ नहीं छियै जाय वाला, चुपचाप तू चल जा घर या तो अपना पुतोह के सुधारी ह, हम जाय छी बाजार। गे बेटी बात बुझ घरे चल, दिन समय अभी बहुते खराब है। हो हमरा लागी कोनो दिन उन खराब नहीं है, जा ना घरे तू, हम जाय छी बाजार। केहन है पूरा बेटी के बिगाड़ के रख देने है, हमरा तो ये कोनो बाते नहीं करी हम कथी करू नहीं करू। भौजी कोनी माँ कतऽ गेल छलियै अहाँ? ये बौआ बाड़ी में गेल छलियै, मिरचाई सब रोपल नहीं सब्जी सब ओहिमे पानी दिए गेल छलियै। आइए भौजी अहाँ ओते केना खटै छियै नौकर जेहन काम करै छियै, अहाँ आराम करबै तऽ नहि हैत? कथी करू बौआ हमरा नसीब में आराम करऽ के तऽ लिखले नहीं है। ये भौजी एगो गप कहू, अहाँ कतनो काम धंधा करबै ने तऽ एहि घर में अहाँके पुतोह के दर्जा नहीं देत, सब दिन नौकरे समझत अहाँके। ये बौआ आब उ सब हमरा ओहि घर के नौकरानी समझे या कुछो, लेकिन हम तऽ पुतोह के हरेक फर्ज निभाबै छियै। ये भौजी हमरा विचार से अहाँ अपना लागी सोचू, अहाँ मोरो कटि जेबै ने तऽ अहाँ घर के आदमी से अहाँके घूर के नहीं देखत। छोड़ू बौआ उ बात सब, ओकरा सबके देखला नहीं देखला से कथी भऽ जेतै? उ सब देखो आ नहीं देखो, ऊपर वाला तऽ सब देखी है नहीं, हम भगवान पर विश्वास मात्रे करै छी। सएह बात सब कहली बौआ, हमरा नहीं कोनो फरक पड़ैए काम धंधा से। आ कहलियै हम चलै छी कि हम कते देर रुकू घरे ओना बुढ़िया बजती। ठीक है भौजी सब। देखै छियै हम जेहने गेलियै बाड़ीमे तेहने है घर अंगना, ई फॉर्म बिछा के गेलियै उहो एहने छोड़ि देने, केओ उठाइयो के नहीं धरि सकी। बाप रे हद करिए घर के आदमी सब, सब काम हम ही कर धोइ पर एते मोट के अंगना घर में लागल रही, मायो एक रति बहार लेती से न। यै कथी कहै छी? कथी कहब लू तऽ ई कपड़ा खींच के आनि दू तऽ। आइए बौआ अहाँ जे कहै छी हमरा कपड़ा खींचे जाय, हम तऽ देखै नहि छी अंगना घर सब बहारी छी से, हमहूँ तऽ अभी खेत लग से अयबे केलियै पानी पटा कऽ, जाउ ने अपने खींच लेब। ए बड़ काम कऽ लेलही, देह दुखाइ हौ, जाइत दियौ तेल लगा के, जतबे कहै छियौ ओतबे कर, चुपचाप हमर कपड़ा पकड़ आ खींच के लाग। अहाँ केला ओना बजै छी बौआ, अहाँ सब अपनो देहके कपड़ा नहि खींच सकै छियै, हम तऽ एते काम धंधा करिते रहै छी, कोनो बैसल छी से? तू बैठल रह आ चाहे सुतल रह, एहि घर के तू नौकर छीही तऽ सब आदमी के खाना पीना कपड़ा लत्ता सब चीज तोरा करऽ पड़तौ आ नहि करबिही तऽ चुपचाप से निकलि के चलि जो। केहन बात बजै छी बौआ अहाँ कनिको तऽ लिहाज करू हम एहि घरके पुतहु छियै कोनो नौकरानी नहि अहाँके कपड़ा हम धो देली तऽ बड्ड नीक आ नहि धो देली तऽ हम नौकरानी छी एहन व्यवहार तऽ लोक नौकरोके साथ नहि करी तेना अहाँ अपना भौजाइ साथे करै छी ए एकर मतलब तू हमर कपड़ा नहीं खींच देबही ठीक है का आब तोरा से हम कपड़ा खींचेबो नहीं करबो लेकिन एगो बात दिमाग में धऽ ले हमरे नाम है झबरी केहन निदर्दी सब है ई सब एको रत्ती नहि दोसरके तकलीफ बुझी कि एते काम धंधा करबे करै छै आ तैयो हठ सारी उर पेटित रहै धान रोपऽ के है आ बिया जे है पानिसँ डूबि गेल एना जे पानिसँ डूबल रहतै तऽ किसानके की दुर्गति होतै हमरा तऽ नसीबमे की है नहि है कथूमे लक नहि साथ दै है गै लुकिया हाँ पढ़ै आइ छी बहिन हाँ जाइ छौ भैया पढ़े एना जे तोरा देखलू जाइत बहिन पढ़ हमरा मन बड़ खुश भऽ गेलौ अहिना मन दिल लगा कऽ तू पढ़ बुझली बहिन हो भैया तो चिंता नहीं कर तोहर दुख हम बुझी छियो आइ निकालि तोहर बहिन पढ़ के एहि समाज में तोहर नाम रोशन करतो अतेक बढ़िया तोर सोच हो बहिन नहि जाय हमर मन हल्का भऽ गेल बुझलियै आ हम चाहै छी कथी तू पढ़ लिख आ ढौआ कतऽसँ दिअ पड़तै हमरा अपने आपके बेचऽ पड़तै कि हमर खून बेचऽ पड़तै एक एक खून हम बेच देबै तोरा खातिर लेकिन पढ़ि लिख कऽ बढ़िआँ आदमी बन जरूर तोरा मन के बात हम पूरा करबो भैया अच्छा जाओ बहिन पढ़ू गऽ मन दिल लगा के पढ़िए आ कोनो चीजके कमी नहि हेतै तोर भैया बुझलियै तोर भैया तेल चट्टा अपन जीवन के सारा धन दौलत तोरा पर पढ़वे पर लगा देबो जो ठीक हो जा देखी गे माई या ये लो आशिक से मिल के चलि एलै गे हे गै पहिले तऽ यारबा सँ चौरीमे भेंट करै चले आ आब तऽ तोहर यार घरे चलि अबै आब कैला आयल छलो तोरा खोजऽ के कैला माय अहाँ हटो सारी ओना ठहरा कऽ बजैत रहै छी एक तऽ हम एते रौदामे सँ जरल मरल एलियै कनी नीक बोली बोलू ने तऽ हटो सारी खाली ओहने बात बजैत रहै छी आब कोइ कैला आयल छलऽ घर नहि आयल छलऽ तऽ हमरा की मालूम आहा हा देखी गे माय देखी जाले तोरा मालूम नहीं हौ ताले तोहर घर ही ओकरा लग केना गेलै गे ये बौआ बुझाइ ओहि दिन अहाँ संगे संगे घास करलियै नहि तऽ ओहिए बुझाइ छुटि गेल तऽ ओ देखलकी होइत तऽ लेने आयल होती तऽ एहिमे कोन सब बड़का बात है से अहाँ सब ओते बड़का बात बनेने छियै गै दैया गै बचैया मंगला लाज होइया हमरा गै निर्लज्जिया गै घरे तकली ओ छौड़ा चलि एलै आ तैयो तू कहै छी कोन बड़का बात है एना कर न दुनू मातार बेटी हम घरसँ निकलि जाइ छी आ तू तऽ अपना यरवा के घर में बोला ले आ यही घर में बियाह कऽ करैया दुनू साई बहु बनि कऽ माय कैला अहाँ एना बजै छी कोन गलतीके अहाँ हमरा एते बड़का सजा दै छी अगर कोनो गलती हमरा से भेलै तऽ अहाँ हमरा कहू हमरा दू थप्पड़ मारू लेकिन एते बड़का दाग हमरा ऊपर नहि लगाउ कोन हम अहाँ सबके सेवा में कमी कमजोरी कऽ देली जे अहाँ सब हमरा दिन राति एते सताबै छी हम सब कुछ बर्दाश्त करब लेकिन एहन आरोप हम नहीं बर्दाश्त करब गे तोरा हम कहले छलियौ नहीं कि हमरा से पंगा नहीं ले तू हमर बात कटलिही ओही के सजाय तोरा भेट रहल हो गे माई अइ कलमुही के बात पर विश्वास नहीं कर ई ओहने कान कान के पतियबै ओने चुऔनी गे बेटी गे हमारा पास सबूत नहीं हो तो दुआरे चुप छियौ जहिया सबूत हमरा हाथ लागि गेलौ ने एहि धोचियाही के झोटा नाक काटि कऽ करखा लगा कऽ घर से बाहर निकालि देबै चल चल भगवान हमरा मझधार में फंसा देला छ। सहिए करी छी तैयो हमेशा हमरा गलत बना दे। हमरा घर वाला के पता चलती तो कथी सोचती हमरा बारे में कि कथी सही में हमर घर वाली एना एना करी। हे भगवान तू तो देखी चाहना कि हम सही छी कि गलत। ई सब हमरा बात पर विश्वास नहीं करी। केना के समझे कि हमरा केकरो से चक्कर नहीं चलिए। हमरा मन में हमरा घर वाला के सिवाय कोई दोसर मर्द नहीं है। खेत में कथी 2 दिन नहीं एली त घास वाली सब घास काट के ल जाइत रही, ओकरे और के लागी हम बुझाय अथी क दै छी। रे बुआ रे तेल चटा एनी आ तो सुन त आइ रे आन दिन जे देखी चले त काका हो केना चा कत गेल छला आइ चुपे चापे जाइ छै, टोकबो नहीं कैले ह। हौ काका केना के टोकियो, देखबे करते काकी कते गार पड़ल कोई दिना। रे बौआ रे ओकरा बात के तोरा दुख लागल हो रे, हेबे करे उ एक नंबर के राक्षस नहीं बुझली, ओकरा बात के दुख नहीं मान। हौ काका दुख केना नहीं लगती से कह, गंगा के तरह पवित्र काजल भौजी आ तेकरा हमरा जरे फंसा रहल है, एमे दुख वाला बात नहीं है। रे बौआ रे कथी गलत है कथी सही नहीं से हम बुझबे करे छी बुझली, हम तोरा कुछो कहलियो से दुख मानी छे तू। ई बात तू ही कह काका हमरा, जब तोरा घरे के लोग हमरा आगि उठेते तो गांव समाज के लोग नहीं हमरा चल जाते आ नहीं काजल भौजी के चल जाते। रे बौआ रे तू समझदार छे, ओकरा और के बुद्धि नहीं, दूगो बातें कह देलके तो छोट मोट बात के लागी तू हमरा नहीं टोकबे आए। हो काका तू तो हमर बाप दाखिल छ, लेकिन एकटा बात ई हम कह चाहे छियो, तोरा सोच में आ काकी के सोच में जमीन आसमान के फर्क है, काकी के लेकिन ओछ बुद्धि है बुझल। सही बात कहै छे बौआ, ओकरा हम जवानी से झेलते आयल छे, आब कथी करबे ओकर बोलिए वो नहीं। हो काका एहि बात के बेसी चिंता फिक्र नहीं कर, गलती गलतिए रहते सही सही रहते। ल काका जे जाइ छै तू जा हमहूँ जाइ छियै अपन काम में। होते ले बौआ ले जाइ छै। ई कथी के कागज है कहीं मौगी सिरहन्ना तर में चोरा के रखने देखै छी। आय बाप रे बाप जुलुम क देलकै। माय माय गे माय कत है नहीं सुनाय। हां सुन तोरा दर्द दर्द तैलो कथी भेल केना चिचियाइ छै ई देखी ना कथी है। देखै त छियै कागज है, कागज में तो एमे कथी लिखल है का पढ़ी ना। हम मूर्ख बका हम पढ़ब तोरा केना पढ़बै छियौ, तू कोना कथी लिखल है केला हाथ लगै है तोरा। ई मौगी के लव लेटर हौ, लव लेटर प्यार करे हो कतई के प्रमाण। सही में के बेटी गजिया गजिया गई पढ़ त के लिखने है कथी लिखने है, पढ़ के सुना त सुना कथी लिखल है। गे ई तेल चट्टा पठैने है चिट्ठी, तेल चट्टे के नाम है। हो त पढ़ न कथी लिखल है। देखी माई हम पढ़ै छियौ आ तू सुनिहे। देखियौ अहाँ बेगर हमरा मन नहीं लगैया, अहाँ जे चौरी में अबै छी तऽ केना हमर दिन कटि जाइ है से थाहे नहीं चलै है। हम अहाँ से बहुत प्यार करै छी, एक बेर भेंट के लागी आउ तब अहाँ के हम अपना मन के बात कहब। गैदैया गैदैया और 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 कथी लिखल बेटी करू। हम अहाँ से बियाह करब, हमरा से बियाह कलू, हम दुनिया के हरेक सुख अहाँ के देब, अहाँ जे कहब से करब, हम अहाँ के चाँद के पार ल जायब, काठमांडू घुमाबऽ ल जायब, भाट भटेनी घुमाबऽ ल जायब, जे खायब से खियायब, से सब लिखल है। गैदैया गैदैया गई हम नहीं सोचने चलिए गे बेटी की धोचिया एते तक जैतै, झूठे के नेप चुबै चलो कत गेलौ बेंगली खोज खोज बेटी चल देखी चल कत हो। सब्जियों सब में कते घास भ जाइ है, हम नहीं कमेबै त कोई नहीं तरकारी सबके देखी, कमा दै छी घास सब ना एकोटा सब्जी नहीं होई देते। गई धोचियो ही आइ गे बड सतबरती बनै छलही गे। केना का तोहर यारबा चिट्ठी पटैने हौ? चिट्ठी? कोन चिट्ठी माइये? आहा हा, तऽ ई कथी है? सिरमा तर में जे छलियै चोरा के रखने। माय, अहाँ जे सोचै छी ने से ओ चिट्ठी न है। हाँ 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 गई, उ चिट्ठी न हो। हमरा माथ पर कथी पागल लिखल है, बेवकूफ लिखल है गाय? हमरा तो सिखबै छै, हमरा बेवकूफ बनबै छै, जेना हम बुझबे नहि करै छी। गे मूर्ख के तू बेवकूफ बनैही, हम पढ़ल लिखल छियै। एहिमे जे लिखल है हम तोरा से प्यार करै छियै, कथी ई झूठ है? आँय? साँचो कहै छी हम अहाँ सबके, ई हमर नहीं है ई चिट्ठी। तऽ केकर है? तोरे यारबा, तोरे लभर एहिमे लिख के पठैने हौ कि तोरा से हम प्यार करै छी, तोरा से बियाहो करला तैयारी हो। गे बेटी गे, एकरा तऽ नाटक कंपनी में रहक चाही। गे धोचियै, हमरा से झूठ, हमरा से झूठ हैं? नहीं लिखने हम। माय। तोरा लागे नहीं लिखने हम, नहीं माय, लिखने हम। साँचो कहै छी हमर नहीं है माय। गतैया तब कहै छै, तब कहै छै सौतिन बेटी, सौतिन बेटी के मार देबै आइ, मार देबै, मार धोचियै तक छै कथी। आइ आइ काम वाली दिमाग न हो। आइ घर में तो ओकरा पीटबे कर छियै, आ ई बाड़ी में आके जब पीटे छियै लोग सब देखतो तो कथी कहतो? एकरा मारबे नहीं करबै, एकरा मारि पीट के घर से भगेबै। या कौन के या कौन? देख गाम वाली, ई नहीं भूल कि तू हमरा घर में रह छे, ओकरा नहीं तोरा तोर बेटी के दुनू के घर से निकाल देबौ। हे हम या यहाँ के एकटा बात नहीं सुनब आ नहीं बुझब। दोसर दिन मानै छली, आइ यहाँ काम कयने है। देखियौ कथी लिखने है, पुतहुआ के लव लेटर आयल है, लव लेटर। पकड़ू या देखू। कन्या उठा ता, उठा ना। है उठ ना, कथी लकवा मार देलकू देह में? ए जाबरी, हम कहते छी ना तो तू केना बोलै छी? कन्या ई कथी सही बात है? आय बाबूजी, ई दुनू कोई तो हमरा पर नहीं विश्वास करी, कम से कम अहाँ तो हमरा पर विश्वास करू। हम कोनो गलती नहीं कयने छी, बिना कसूर के हमरा माय मारे। गे गयते झूठ बोल के कतऽ धरबे कतऽ? ए बुढ़बा, जते दिन यहाँ कहै छलियै कि कोन सबूत हौ कथी हौ, अखन देखियौ कागत झूठ बजै है गाय, लिखलहबा झूठ बजै है। कोनो नाटक नहीं हो चलऽ वाला। एहि बेर हमरा घर से निकलऽ पड़तौ तऽ निकलऽ पड़तौ। गे गाम वाली, तू चुपे रह। कथी गलत है कथी सही ने ओहि चीज के हम पता लगेबे, आ कन्या में जे गलत होते ने तो कन्या के हम भगेबे, आ ओकरा में जे गलत नहीं होतू ने तो तोरा तोर बेटी के एहि घर से हम निकालबो। अच्छा ठीक है, तोरा जते पता लगाबऽ के हो सर्च कर के हो लगा ले रे बंठा, हमरा पास तऽ सबूत है लिखलहबा। ला नी कन्या तू नहीं चलत, कन्या बता आबा। जा बेटिए नी लगा बताही न पता, यह तो है सब निकलाबा। नहीं हम दुनू के घर से निकाल दिल तो पेड़ कतेला हमरो नाम नहीं काम वाली। देखो कन्या, हम तोहर बाप थियो, ससुर नहीं बाप दाखिल होई, की सही आ की गलत है ने से तू हमरा सही सही बताबा। हमहूँ बाबू हिनका के ससुर नहीं अपना बापो से बेसी मानी छियै। हम सही सही कहै छी बाबू, उ चिट्ठा हमर नहीं है। आइए तेल चट्टा, जिंदगी भरि अहाँ घासे कटैत रहबै कि कथी? भोजो उजो खिएबै? बियाह शादी के कोनो प्लानिंग है कि नहीं? ये भौजी, अकेला पेट त पहाड़ है, आ बियाह शादी का गम फंसू। ये दूर जाओ, बियाह शादी कऽ कऽ कहूँ फसलै यऽ? हर एक आदमी के एगो ने एगो जिंदगी में जीवन साथी चाहबे करी, बुझलियै? ये भौजी, अहाँ जकाँ जे संस्कारी जे हमरो मिल जेतै घरवाली तऽ हमरो जीवन सवरि जेतै की। हाँ ये बौआ, अहाँ एक बेर बियाह कऽ कऽ तऽ देखू, भगवान अहाँके हमरो से नीक कनिया देत। कैला एना केला बजै छियै? अहाँके मनमे कोई है से हमरा कहू ना। ये भौजी, ई तऽ मन के बात है, अहाँके केना कहू। आइ केहन बात है, ये बुआ हमरा कहू ना, कहू ना क्या हबो मन में से, कहू ना। कहब भौजी तऽ केकरो कहबै तऽ नहि। अहाँके हमरा पर विश्वास नहीं हबो? से तऽ हमरा विश्वास है। तऽ कहू ना, हम नहीं केकरो कहब। आ पूछै छी भौजी तऽ अहाँके हम बतबै छी, ओ चमेली नहि है चमेली, ओ हमरा बहुते मन पड़ैए बुझलियै, बेपनाह मोहब्बत ओकरासँ हम करै छी। आइए बौआ प्रेम करै छियै तऽ चमेली बौआ के कहबो केने छी कि कथी मने में छी दबा के रखने बात? आइ तक हमरा एते हिम्मत नहि जुटलै भौजी जे ओकरा सामनेमे हम जाकऽ कहि देबै, लेकिन एकटा बात कहै छी भौजी, हम चिट्ठी लिखने छी बहुत दिनसँ ओकरा लागि, ई अहाँ करबै काम तऽ भऽ सकै, कनि हेल्प कऽ दू ने। ये बौआ ई काम जे दोसर के रहती ने तऽ हम नहीं करती, लेकिन हम अहाँके तऽ बुझै छी कि अहूँ बड़ बढ़िआँ आदमी छी, पूरा मनके सफा आदमी छी, हम तऽ एते अहाँके लागि तऽ करिए सकै छी। ई बात अहाँके सुनली तऽ मन हमर बड़ हल्का भऽ गेल है। अहाँके चिट्ठी दै छी, अहाँ दऽ देबै, हमरा बुझाइए कि स्वयं हमरा आइ भगवान मिल गेल, एते हेल्प कऽ दिअ भौजी। लिअ। आया ये बौआ एहिमे लिखने कथी सब छै हमरा सुना दू ना। भौजी ई अहाँके लागि नहि है के, अहाँ पढ़बो नहि करब की, खाली ओकरा पुगा देबै। आँय नहीं कहब तऽ छोड़ू, हम पुगा देब, लेकिन एकटा बात, ऊपर से तऽ ओते सीधा साधा, लेकिन मन में तऽ बड़ी कुछ छुपा के रखने छियै। जाओ भौजी ई दिल के बात है, ई बात सब सब जगह नहीं बजल जाए बुझलियै, कोनो सही इंसान मिले है ने तब बतबै तऽ नीक रहे के। बुझलियै अब बाबूजी, आब तऽ पता चलि गेल रहे कि हम गलत नहीं छी। कनिया हम तोहर सब बात बुझि गेलियो, तू एक रति चिंता नहीं ला, तोरा सपोर्ट में ने हमेशा हम थार रहबो, तू चला। बाबूजी ई सबटा झगड़ा के जड़ नहीं झबरी बौआ, उहे माय के कुछो न कुछो लगा के हमरा खिलाफ भड़कबी तब तो माय एना करिए। अहाँ ने एक बेर ई पुर्जा के केकरो से पढ़ल लिखल से पढ़ाओ आ तब कहियो कि कथी लिखल ओहिमे, उ सब लगा के कही माय के। अच्छा ठीक है कन्या चल। अब कथी बतियाई माय गे, अभी तक ल नहीं एलै? कोई टेंशन लै छै, सबूत अपना हाथ में है गे बेटी। गे गाम वाली हम बुझि गेलियै, तोरा और के नजर में कन्या गलत हुने तो चिट्ठी ला, हम जाइ छी गांव में पढ़बऽ के लागी। आइ हो बाऊ, दोसर गोरा से जब चिट्ठी पढ़ावा आ हम पढ़ली तऽ तोरा विश्वास नहीं हो? देख हमरा दुनिया पर विश्वास हब, लेकिन तोरा पर एको रति विश्वास न हब, हम दोसर से पढ़ेबो तऽ पढ़ेबो। अच्छा ठीक है, साँच में आँच कथी के, चलू जकरा ल चलू पढ़ाओ आ सबूत देखू। तो ला ना चिट्ठी। ए बजैया मंगला लाज होइया हमरा, चिट्ठी लऽ के बोलू फाड़ि देबा पुतहुआ के बचा लेब, हमरा लगिन राजनीति रे बंठा। नहीं कोनो बात, चल। हाँ चल ना, संगे संगे चल। चल भाई चल। चलो सब बजैया। गे बौआ गे चमेली एनी आ कहलियो तो गांव में तू तो पढ़ल लिखल छे। हाँ हम 12 पास केने छियै। ए 12 पास छे, ओ लटा लाओ ना जल्दी। ले बौआ कनी पढ़ त कथी लिखल है एमे? काका हो एमे कथी के चिट्ठी हो? गे बौआ तू पढ़ न, तू त पढ़ल लिखल छी ने त अपने बुझ जेबी। ठीक है काका हम पढ़ के सुना दै छियै, सुन तू सब। होते बौआ पढ़ पढ़। हम अहाँ से प्रेम करै छी। देखली देखली कतया कतया हमरा झूठ बजै छली बंटा गे, ये केहन छै कल कुलक्षणी गे, लाज नहीं लगाया। ए चुप ना, ओहू से आगा तो पढ़त है तगार ये चिचिया लगै छै, बागे ओहू से आगा पढ़। हमरा बहुते डर लगै छल अहाँ से कहेला, ओहि दुआरे हम ई चिट्ठी काजल भाभी के हाथे भेजली। चमेली हम अहाँ से बहुते माया करै छी, I love you. अरे भौजी ई तऽ हमरा बारे में है। हाँ ये बौआ अहीं के लागी चिट्ठी है, हमरा देने रहे कि अहाँके दऽ दिए लागी, लेकिन हम छलियै घर ही सिरहना तर में राखि लेने रहियै तऽ ई सब देख लेलकी तऽ हमरा ऊपर आरोप लगबै छै। देखली देखली घर में सबसे बड़का नागिन ई हो, एगो में दूगो लगा के की कह देलको, तो ओहि के कारण से तू हमर पुतौह के पिटले हा। बे छोड़ी गई केना के तो झूठ बचली गई? झूठ केना नहीं बचतै, तऽ ओकर चिट्ठी ई कैला रखला को घर में तऽ एकरो पेट होतै ओहिमे नहीं। देख बौआ तू जो जो तू अब आई कुदलाओ कथी गलत है कथी सही से, बेटी के बात पर कूद लगी छे। चले चल चला ना त रोड बाट पर कथिला ठक रहे छ, आदमी सबके जनबै छ। हम ही धक लै छी। कहलियौ कि नहीं कि हमरा पुतोह पर हमरा विश्वास है, लेकिन तू आ तोर बेटियो ने दुनू कोई मिल के ओकरा गलत बनबऽ चाहै छी। लू न तऽ भऽ गेलै नहि, कैला ढेकरै छी ओते? हमरा जे कहलकै झबरी से हम यहाँके कहली, ताहि पर विश्वास कैली। ए कतौ बेटी इंडा में डूबऽ लागी तो डूब जाइ है गे। उ तो एक नंबर के झगड़ लगाओ ने, तू तो घर के गार्जियन छे ने, तोरा बुझे के पड़तू ने। आय कथी सही कथी गलत होय के खोजबीन करऽ पड़ते ने, तो सीधे पुतोह पर आरोप लगा देली। अहूँ कते तखनु सब बदने छी। हम कहि देली कि हाँ हम हारि गेली, हमर गलती छलै, तू ही ऊपर रह, तोरे बात साँच छौ। तऽ तखनु से चिचियने हाँ, बजने हाँ, अलहर उदल जी का एनी से एनी एनी से एनी घूमै हाँ। हम ही उनते चिचियाइ छी गे, हमरा पुतोह पर ने हमरा बहुते विश्वास हब, हमर बेटा विदेशो में है ने आ उ घरू है ने, तैयो उ कहियो गलत कदम नहीं उठा सकिए, बुझली कि नहीं? लेकिन तोरा दिमाग में हर सत्तो निगेटिव रहतो। हाँ हाँ, यहाँ के नजर में हम गलत छी आ यहाँ के पुतोह सही है, मीठ है। जहिया जब भागत नहीं दोसर जरे यहाँ के पुतहुआ, तहिया बुझब, तहिया देखबै। ये अभी हम सब गलत छी नहीं। बजी छी तोरा चालि पर, बुझली गे? तोहर बेटी बेटी जे बसल हो तो ओकरा दूगो संस्कार नहीं दै छी, ओकरा कुछो नहीं कहै छी, आ पुतोह जे घर के जिम्मेदारी उठेने हो, सब काम धंधा करियो, ओकरे पर हरसतो लागल छी गे। काल्हि के दिन में बेटी के जे बियाह करबी आ ससुरा जे जेतो आ ओए कुछो के ढंग नहीं रहतो त की कहतो? ओए के आदमी सब थू थू करतो। हे बुझि गेलियै सबटा बात, बुझलियै? एते हमरा नहि समझाबऽ पड़त, धिया पुता नहि छी हम। आ रहि गेलै हमरा बेटीके संस्कारवला बात, तऽ ई गामवाली ने ई अपना बेटीके सैंत लेतै, संस्कार सिखेतै आ सिखने होइ। तोरे कारण से अत्ते बसल पुतोह के कहीं साथ दिया के लागी, घर के काम धंधा करे के लागी, आ देखलियो कतौ घूमी फिरे तो कह दै छियो हमरा से बुरा कोई नहीं होतो। ठीक है, हम समझा देबै। आ कहलियो पुतोह कतऽ गेल हौ? बर्तन मिजा गेल है। तो बर्तन मिजा गेल है ने तो झबरी हेतु ने तो ओकरा कहीं खाना बनबऽ के लागी, बुझली कि नहीं? अब पुतोह के सिक्का पर चढ़ा न दियौ, हमरा दुनू मतार बेटी पर लागि गेली। हम सिक्का पर चढ़बी छियै? आय तू ने घर के काम करबे ने तो नहीं कोनो बात, लेकिन झबरी के कहीं काम करे के लागी, बुझली कि नहीं? जे कहै छु से कर। मटर खसवा के ई छौड़ी के कारण हमरा बात सुनऽ पड़िया, नहीं तो ये बुढ़वा के गप हम सुनतियै। ओहि गे माय। ये भौजी, अहाँ एगो गप कहू तऽ, अहाँ ऊपर एते बड़का लालछन लगेलक तऽ अहाँ चुप केला छी? अहाँ केला ने कहै छी अपन सासुके? ये बौआ, कथी कही हम ओकरा सबके? केहुना है तऽ ओ माता पिता है, कोनो बात जे हम कहि देबै तऽ ओकरा सबके मनमे दुख लागि जेतै। अहाँके एते बड़का बात कहलक तऽ दुख नहि लागल? अहाँ अपन बुढ़ियाके कहती तऽ दुख लागि जेतै, तऽ ओहिसँ कोन फरक पड़ै अहाँके? ये बौआ, हमर ससुर ने हमरा बढ़िया जकाँ बुझी है कि हमर पुतहुआ केहन है, हमेशा हमरा सपोर्टमे खड़ा रही। हमरा खातिर तऽ हमरा ननदिके, हमरा साउसके दुनूके बात कनी कहैत रही। अहीं कहू तऽ बौआ, एहि छोट छिन बातके हम एते बड़का बना देबै तऽ नहि बढ़िआँ बुझाइ, ओहि दुआरे हम कुछो नहि बजै छी। ये भौजी, सबसे मेन गुंडिन्या नहि अहाँके ननैद हा, ओहि जगह पर हम रहती ने तऽ टंग पटांग लेती आ चीर दीती, उहे सब झगड़ा के जड़ि हब। कथी कहू बौआ, हमर ननद है ने सब दिनसँ ओहिने है, ओकरा जरे कैला जाउ हम ओते बेकारमे मुँह लगाबेला? अखिनते जे हम दोसर जेखा ननद भौजाइमे जे पटका पटकी करब तऽ लोक सब कथी कहतै? समाजके लोक सब कहतै केहन भौजाइ। ओहि दुआरे हम अपने मुँह बन्द कऽ कऽ रहै छी, बुझलियै? अहाँके सोच कते बड़का है भौजी। वहाँ अहाँके ननद पढ़ो लिखे ने गुंगी जे है, अहाँ अपना घरके बारेमे सोचै छी, लेकिन ओ सब अहाँके बारेमे नहि सोचै है। छोड़ू बौआ ओ बात सब, जे सोचऽके ओकरा सबके सोचऽ दियौ। हम नहि हमेशा सही रास्ता पर चलऽ वाला इंसान छी, बुझली ने? केकरो गलत आ बुराइ कयलासँ हम खराब नहि बनि जेबै, बुझलियै? कपड़ा उपड़ा पहिर लेलियै, सेंठो मारि लेलियै, आब जाइ छी घूमऽ के लागी। झबरी आगे कपड़ा उपड़ा पहन के कतऽ जाइ छी? हौ, कतऽ जेबै? जाइ छियै गाँव दिशा घूमऽ लागी। हरदम जे घूमबे करबी तऽ घर के काम धंधा के करतै गे? बेटी छै, बेटा बनऽ के कोशिश नहि कर। घर के काम ओहो हम करब हो? सपना देखै छा, हमरा से नहीं होता कोनो काम धंधा, हम नहीं करे वाली छियो। देखी देखी, एक रत्ती बाजऽ के तमीज नहीं छोड़ के। आगे बाप से एना बजी कथी? तू राजा महाराजा के बेटी छै, ती घर के काम धंधा नहीं करबे? आई हो बाऊ, जब घर में भौजी छिते हा काम करे के लागी तो हम कथी लागी करिया? आय कनिया तोहर आ तोहर मतार के नौकर हव, एके झापड़ मारू ने से सब भूत उतार देबो। जे कहै छु से कर। ए मारि कऽ कनिका देखियौ तऽ, देखियौ ने हमरा बेटीके मारि कऽ, जखन तऽ नहि हाथ तोड़ि देल तऽ फेर कथी ला? ओ गलती करतै तऽ कथी हमर हक नहीं ओकरा मारऽ के, हाथ नहीं उठबऽ के? हमरा बेटी पर हाथ उठाबऽ के सोचि रहल छियै? हाथ उठाबऽ के तऽ दूर के बात, अहाँ डाँटि नहि सकै छी। सबटा मन ने तू बढ़ेने छी। हमरा भूख लागल हबा, ई कथी घर के काम नहीं कर सके? गनिया तऽ बाहर के काम करबे करही ने, तऽ मन बढ़ेने हबा एकरा। भूख लागल है ना बाऊ, त जाके तो अपना पुतोह के कहग खाना बने, तो हमरा बुते नहीं होतो बनाए। ए घर में तूहे सब बनो आ तूहे सब को तो आ दुनू के बातें सुन के हमर पेट भर गेल, तूहे सब रह। आय गे माय, बाऊ कैला एना खट बानर जी का करत रही हो? आय हाथ गोर धो के हमरा पछाड़ी पड़ल रही हो, खाली डांटते रही हो। छोड़ ओकरा बात के टेंशन नहीं ले, हम छी नहीं, हम छी तऽ तोरा कथी के टेंशन? चल खन तोरा ला हम रखने छियौ ना। ई सात ट्रैक्टर वाला अतेक बढ़िया रास्ता छोड़ दे कात दक, आई बीचे दक घुसाबे है। देखे नहीं सार सबके आँख है कि आँख के बटम है? देखे है नया गाछ रोपने छी तऽ अही पर ने चलबे है। कतेक बढ़िया रास्ता देने छी कात दक, एहिमे अहाँ जाओ चाहे आओ, आ सार एहिमे आबै के अनकर संपत्ति के संपत्ति थोड़े बुझे है। अपन ट्रैक्टर लगा कमैलक, अनकर संपत्ति के बुरेलक। काका। ए तेल चट्टा बौआ, कह कह की बात? औ ये नियाब न, अते दूर से हम कथी कहियो? कह न बौआ, कथी भेल? कतऽ जाइ छल आ देखै छै बड़ टेंशन में, की बात? की कहियो रे बौआ, घरे परिवार के टेंशन में देखबे करै छी कि हमरा घर में कथी हो रहल है, कथी कहियो हम? हौ काका, जब बुझै छ सब बात आ जब तोरा से घर नहीं सम्हरे है तब बेटा के फोन कर कह सब बात। रे बौआ रे, ओकरा हम कथी कही? उ तऽ अपने दुख तकलीफ टेंशन में विदेश में फसल, जते घर के दुख पीड़ा है ने से हम अपने घोटि रहल छी। हौ काका, तू कते दिन अपने ई दुख पीड़ा झेलबह? ई बुढ़ारी में लोग के सुख से खैत तऽ चाहे छ दुख पीड़ा अपने झेली। फोन करबह तब न उ काकी के समझेत। रे बौआ, तू जे कहै छी आ घर के टेंशन जे हम उ छोड़ा के कहबै आ कुछो जे विदेश में कऽ लेते तऽ हमर घर आरो बिलटि जायब, ओहि दुआरे कहै छी हम ओकरा कुछो नहि टेंशन दै चाहै छी। तोहर सोच काका बहुते बढ़िया हँ, एहने सोच काकियो के हेबाक चाही। काकी जे बुझतै कि हमर बेटा विदेश है तऽ पुतोहुआ के तते खुश से रखतै उ से ओकरा जीवन में कोनो चीज के कमी नहीं होय देतै। रे आदमी रहती तब नहीं समझते उरे, उ जनावर है, जनावरों से बढ़ के एहि दुनिया में नहीं ओकरा कोई नहीं समझाब बुझाब सकी। तेहन बात है काका नहीं तऽ भौजी के तू अपने से नीक ढंग से देखभाल करह, काकी के भर से छोड़ देबह आ तोहर बेटी जे उ झबरी उ तो ओकरा जीना हराम कऽ देतै। रे बौआ रे, ओकरे मुँह देख के घर में हम टिकल छी, ओना कहिया नहीं कतौ हम घर छोड़ के रीति चलि गेल। हौ काका, एहन बात तू कैला बजै छ? एहि बूढ़ अवस्था में घर पर रहब से नहीं, आ तू कहै छ बोल पुतोह के मुँह देख के हम घर में रहै छी, तऽ कहिया कतऽ रहिती घर छोड़ के चलि गेल, उ हमरा नहीं बढ़िया बात बुझाइया। छोड़ बौआ, ले तू अपन काम कर, हम कनी एनी जाइ छी, बुझलिए? ठीक है, जा टाइम टेबुल से खैया काका, घर वाली के टेंशन नहीं कर, गाम वाली काकी ओहने है सब दिन से।